छलहुँ तऽ सब काम काज अपने करे पड़ै छै आ सोचली कि घर जाइ छी ओतऽ जे सुख से खायब आ से देखियौ खुद जे है सब काज करे पड़ि रहल है आ मौगीके ओना कहने रहियै फोन पर जे हम जखने ओतऽ पहुँचियौ तऽ तू आबि जइहे टेम्पूसँ आ से अखन तक कोनो था पता है हम्म? कोनो जे है तरीकाके नहि है ई बहु बिना मतलब के हमरा लोग गला में बान्हि देलक कहै छी इधर तऽ करैया उधर बुझियौ तऽ मर्दा भऽ कऽ हम अङ्गना घर बहारू ई लोक सब देखतै तऽ की कहतै शर्मे भऽ जायत हमरा आ से धोथिया के इनको विचार नहि भेलै घर अंगना में ओ चारि धोबा मोट भैया लागल। साहब हाँ मनसुखा प्रणाम भैया की कहिया हाल आयला समाचार परदेश हौ? से ए रे राइते उतरलिए हन गाड़ी से बुझलही ओ राइते हाँ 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 वाह और भौजिया कतऽ रहै है बाबूजी कतऽ रहतै धोथिया नैहरा में बाजा के बैसल है कि कतऽ रहतै और बताबा धिया पुता के की हाल समाचार है धिया पुता बौआ कतऽ से एतै आँय? आँय? रे बियाह के एक सप्ताह भेबे कयल रहे बुझलही आ भार लऽ कऽ हमर जे ससुर सब एलै आ ओकरा खिया पिया नीक बेजा कऽ कऽ विदा कऽ देलियै कनिया के संगे आ बिहाने भेने हम चलि गेलियै बाहर जानी पंजाब ओ अहो तो 3 साल हो गया तोरा शादी बियाह के अभी तक बाल बच्चा नहीं भेल केहन आदमी छ जा तहा कही के रे घर बा पति पत्नी एक जगह रहे है तब ना धिया पुता होइ है एक सप्ताह के बाद उ चले गेलै तऽ कखनी हा हा ही ही केलियै कखनी हंसी मजाक केलियै धिया पुता होतै बात बुझबे नहि करै छै क लग में रहै है तब ना धिया पुता के कोनो अथी होइ है आँय अभियो बुला लाना कनिया के जे घर अपने से बाहर छ परसुए फोन केलियै अखन तक धोथिया नहि आयल हन ओकरे पुनः पता खोजि रहली हन तो नहीं एला तो कहै तू ही छें? चल जा की कहली तू ही चल जा ससुराल ओहन काज हम नहि करै छी का किया हो ससुराल जाए में शर्मिंदा किस बात के हो मौगी के अबे के होतै तऽ अपने एतै लेकिन हम नहि जायब इएह में लटकते रह जेबो इएह में तो धिया पुता नहीं भेला तोरा ससुरारि हमरा नहि धारै है किया नहि बुझै छी ओतऽ हमर सरहोइ सब जे धोथिया सब से नीक जकाँ हमरा सबके मानदान नहि करै है ताहि दुआरे हम जे है ओतऽ जहाँ पर आदमी के मान सम्मान होइ ततै लोक जाइ है उ तो बात सही है मगर सरोजनी तो तोरा की लेना देना है जेब अपना कनिया ला बैठ के बाते साथे नहि फोन करबा। के देलू कहलकै हम अबै छी अब देखी अबै है कि नहि अबै है अब भगवान जाना कहीं उ तोरे आसरा में नहीं हुआ आ तू ओकरा आसरा में था कि एते एते चारि मोट देखै छियै गंदा लागत छलै अंगना में तऽ अपने से बाहर सोहारै छी का हाँ तोरे ऐसे मर्दाबा बाहरते सहारते हो लेकिन घर वाली रहते हुए आ एना गुजारे है कर बताबा तू पगला भऽ गेला हन बात तोरा बुझे नहि अबै हो रे एना जगना घर में छोड़ि दू आँय घर दुआर हिसाब तोरा करू कि नहि करू कर न हम कौन सा मना के हम तो यह बात कहलिए हन कि तो अपना कनिया के ल आबगन जाके आइ से फेर एहि घरमे रहनाइ हम चालू कऽ देबै बुझली कि नहि बुझली बात के पेरने छै 3 घंटा से एके बात के घोसि रहल जा। अरे अल्लाह, भौजी के नाम लेते ही भौजी पहुंच गेल देखा के। कहाँ एते लेट लगा देलियै ये? आबिते तऽ छलियै गाड़ी सब नहि मिललै। बुझियौ। गोर लागै छी। गोर लगै छियै ये सर बेटा या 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 बाबू साहब। बाबू नहीं छियौ रे। बाबू ने साहब। बौआ। नहीं, फूफा हबो फूफा। ना ना। हाँ रे बौआ। ई के है? हाँ, तोरे पप्पा छथुन। बाबू है ना? हाँ। हाय बता भऽ गेल छी अहाँ ये हाय कि दिमाग नहीं है? देखियौ। गलत गलत बात सुन बच्चा के हम सिखबैत नहि रह। बताबलियै। बौआ हम फूफा छियौ तोहर। ना, ई हमर my है। रे तोरा जे कनिको शरम विचार नहि होइ हौ? बाप रे आँय? बाप, समझबे नहि करै छै। हमरा बहू के माय कहै छै, हमरा बाबू हमरा कहै तऽ छै। किछो नहि ई कोन बात छै? फुराइयो, विश्वासे नहि करै छै। तू कहलहुँ हमर बाबू जाग ना। सुनू ने। हट, जा, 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 जा। बाबा कहीं के। आँय? हो ई बुझियौ की तऽ- केलहक हो? अरे हमरा बाबू किया कहै ई तऽ हमर सार के बेटा भेलै ना। है। शकल तो तोरे वाला है कहाँ साल के बेटा कहाँ से चले एलै तोरा दिमाग जे है ना अथी भऽ गेल हो हो गेल? बुझली कि ना बुझली बौआ केकर बेटा है ये खून के अहाँके भैये के छै बेटा के कोनो पड़ोसी के छै अरे हे की मैला के जगह की मैला के छै सहिए कहै छी हमरा धिया पुता कतऽ होतै गे एक सप्ताह बियाह के भेले छलौ कि तू ओतऽ से नैहरा चलि देलही आ बिहान भेने हम पंजाब चलि गेलियै 3 साल पर वापस एलियै हन तऽ धिया पुता कतऽ से हेतै एक सप्ताह बियाह के भेल ने हाँ। अहाँ चलि गेलियै तऽ चौठारी दिन के बौआ छलै तब ने देखियौ, 3 देखियौ। साल पर अहाँ एलियै तऽ एते गे गे जुग में भूर नहीं कर ई कोई हम अच्छा रही देखियौ तऽ ई कोई बात भेलै सही तो कहलक हो चोरौका बात छुपा के रखने छेला ई बात सब हाय तू जे हमरे मुँह के पकड़ चचा, रे चचा, आँय? हाँ बेटा चच्चा चचा सेम टू सेम तो तोरे पर गेल हन देख छोड़ा बेजा बात भऽ जेतौ एहन बात हमरा नीक नहि लगै है हट, ये की सोच सही बात है गे सही बात छै अहाँके नहि विश्वास होइए तऽ अहाँ अपन खून चीर कऽ देखियौ जे रेड निकलै छै कि नहि लाल आ बौआके देखियौ चिड़ियौ जे एक मिलै छै कि नहि ये तू ई की बाजि रहल हन हे हमरा ठीक है, तऽ तोरा जे कहै छौ। नीक जकाँ संपर्के नहि भेलै तऽ धिया पुता कतऽ से एलौ बाबू बाबू सरफ झूठा पूछ के बाबू बाबू आय हो केना एगो हम तू करै छै? 3 साल पे तो बच्चा के केना पहचानबा हैं? अहाँके ओना के कहै छलहुँ देख हम बाबू क्रिया खा के कहै छियौ आइ तक अपना पत्नी संगे ना बैठलियै ना उठलियै ना हा हा केलियै ना हूँ हूँ केलियै तऽ बच्चा होतै केना आय ई कहै चौछारी राति के बुझियौ तऽ ओहि दिन हम तारी पी के सुतल रही भरि भरि राति हे भगवान हमर दिमाग की पगला करबै अहाँ जेतै नहि अहाँ नहि मानबै नहि विश्वास यऽ अहाँके केना विश्वास ई करबै? अहाँके बच्चा नहि छै तू जे बच्चा के एतऽ से वापस लऽ जो जे हमर जन्मल हेबे नहि करे तऽ ओकरा अपना बाप के नाम किया हम दिया ओकरा अगर किया दिए ई बच्चा के अहाँ जे छै से नहि स्वीकार कर सकै छी अहाँ कहबै हमर बच्चा नहि छै तऽ हम दुनू माय दिन जे छै सही घर में मरि जेबै तकर बादे अथी करै छै माय हर गीत में मारि कऽ। डंका बजा के कहै छियौ ई हमर बेटा नहीं है तऽ नहीं है हमरा माय कोने चले से बाबू के नाम छो ढोलबा गले गले सरबा कही के आय पूछो नहि विश्वास हो तऽ दादा के नाम सबके नाम पूछो देखियो बताबै अछि कि नहि तऽ तू सीखे ने होबी लेकिन ई हमर बेटा नहीं है तऽ अहाँके बेटा छलै तब ने हम सिखलियै हमरा तऽ बुझाइ है कि हमर ई नाजायज बेटा है बौआ अहाँके नहि एकरा हम घरमे रहै देबै। नाव गाँव सब बौआ रे, पूछियौ। तोर एलखिन नाम हन की तीन हौ? साल पर चुनाला ए तोरी माय के सीट क्या बजाओ रे बाप के नाम की हो रे ढोलबा हाय आ बाबा के निकल हाय निकल डोलिया निकल निकल सर देखियौ हो हे चल निकल ले मोटर सोना ऐ चल यहाँ से निकल ए बच्चा तो सही सही बोले है कहीं आउ भऽ जा। हम 20 बेर कहै छियौ कि हमर जन्मल ई धिया पुता नहीं है तू की गारंटी से कह कि नहीं है हाँ ई नहीं रखे थी बच्चा है अरवा भतवा वाला ताहि दुआरे मौगी घर में हम नहीं रखबै कहीं मोटिया पे ले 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 बाहर से बाहर ले हम नहीं जा सके छे घर से जखन बियाह केलियै रह तखन ने कहलियै हन बच्चा के हमरा कतौ हम जा सके छियै ई कत्ता तो धिया पुता के जन्मेला की केला कहाँ एहि केला घर में हम दुनू माय दिन मरि जेबै एक बेर कहलहुँ जे चौठारिये दिन के हमर ई बच्चा हाँ। छियै लेडीज से तो मालूम है केकर बच्चा है या केकर बच्चा नहीं है ई हम बाबू क्रिया खाइ छियै हमरा एहन कोनो संबंध नहीं है बुझली कि नहीं बुझली बाबू अच्छा, उठारी के नाम लेने हम सुति रहल छै तारी पी कऽ। बच्चा है अच्छा, बड़ा नहीं समझ मानबै। में आबै। नहीं कथी मानबो चल रे बुआ थाना पर और जब पुलिस एतै ने तब सतपुरखा से भेंट कऽ दै छै देखियौ हक लै छै चल थाने पर लऽ कऽ चलि जाइ छै चल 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 ई आइ सब घर में तोरा बस नहीं होतौ तऽ ई नहीं सब होतौ रख। आबै छै थाना पर से तभी एकरा सब ये थाना फौजदारी का चाहे पर पंचायती बैठा चल आबै छै हम आइ थाना हम पर। आइ बात के स्वीकार नहीं कऽ सकै छियौ ई हमर बच्चा हेबे नहीं करे नहि छै तऽ हम एकरा केना तकर कहबै बादे तऽ आइ ये पता भौजी, चलि जायत ये नहि ये, तऽ बौआ हम नहि ये सुन ना थाना फौजदारी पे नहीं जाओ मान हमरा पुलिस एते घर वाला के पकड़ के लऽ जायत अहों के कुछ कहत पूछताछ करत है ना चेक वेक करत मेडिकल जांच होत कतला चला लफड़ा अच्छा अहें कहू अरे एगो- कतला एते में लफड़ा पड़ जात एगो बाल बच्चा ला हम लफड़ा पड़ छी हम बौआ अहें सोचियो एगो बच्चा ला लोग गंगा जमुना कते जे छै से लोग झालै छै तब बाल बच्चा के प्राप्त होइ छै आ जकरा एगो बच्चा नहि छै रन बन भटकै छै आ से हाँ। देखियौ तऽ 3 साल पर एलखिन हँ तऽ 3 साल के बाद तऽ एते गो बच्चा नहि रहतै दोसरा के बच्चा के हम अपना बच्चा कह दिए नहीं हम एकरा बेटा मान लिए हाँ नहि मानबै तऽ हम थाना पर जेबे करै एतऽ से उठा के लऽ जाओ। जाइ छै थाना पर। जा, हम ये, तोरा अपना ये भौजी बहुत शिकार करबौ। तू पगला गेल हन। कथी पगले, कथी पगलली है? तोरा ध्यान है ना कि बिसरि गेल हक तू? अरे एक महीना में लोग बिसरि गया, तू तो 3-3 साल बाहर रहल हन, तोरा याद है ना पर पर? सही बात बोलै छै रे। आय हम गलत बात बुझलियै ना अभी तक? घुमा के दैला ना, घुमा के लाना। लाबै छियै। ई तो गोसा में तऽ बज देलियै हन। भौजी या तऽ घुमा। अरे बा, बहुत सौ कहे कहीं हमरा ध्यान नहीं हुआ एहि बात के। एहि मौगी सही कहे कहैत हुआ। देखै छी हैया। हैया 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 हैया। जा नहि सकै छी वहाँ पर। नहीं नहीं, चलो। हम मान नहि गेलै, जेबै मान थाना गेलै पर। भौजी, मान नहि गेलै। जेबै। देखो, पीत गुस्सा में जे बाजि देलियै, एहि बात के वापस लऽ लिअ। बुझली, हकीकत में हमर बेटा है। तऽ हकीकत नहि छै तऽ हम और झूठ देखा बाजि तऽ सकै शकल नहीं छी? मिलावे चाहक शकल जे ओनाहिते आँख, ओनाहिते आँख है, मुंह ओहने, मुंह ओहने, रंगो ओहने तऽ रंगो ओहने, खाली हाइट कनी लंबा होते। श्यामला में श्यामला मैच कऽ रहलै है। हाँ तऽ देखियौ, देखियौ, पहिले ई हाथ के देखा तऽ। अंगुरी देखियौ, केकरा सनक छै, एना मिलाइयौ। देखा, अरे बा, देखा तऽ। देखियौ। सेम टू सब चीज तऽ तोरे सके के तोरे दिन वाला। बियाह के भेल रहे तऽ दुनू आदमी के जे है चललै बात। ये भगवान आय, के आदमी चारि बेशरम दिन। आदमी बक। चौथाई दिन ना। हँ। देखियौ, आ हमरा पते नहीं ये बात के। आय केना पता रहता? बउआ रे, लु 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 लु। काल तू कथी खेलहक छै? अब अब बुझियौ, सेम तोरे पर हम गेला अपने हन, बेटा हरकत के तोरे नहि वाला चिन्है करै छली। हन। आय देख देख। हमरा डट भेल कि जे हम सब दिन रहबे नहि केलियै एतऽ पर, तऽ ई बच्चा कतऽ से भऽ गेलै? लेकिन कोइ चौठारी के राति के तऽ भऽ सकै है कहीं हमरे वाला होय। चल। लोग काल के के खेल गए, की खेल गए, उहो बिसर जाए है। अरे 3 साल के बाद भेल। है है, चुमा चुमा चुमा, एक बेर से दोबारा नहीं। चल चल। हरदम हरदम पप्पा पप्पा करैत रहै छलै, आ तब अहाँ चला। चल। अथिए नहि करै छी। हम जाइ छियै। हाँ, जो जो जो। अच्छा भौजी, प्रणाम। ठीक छै, नीक। जाइ छियै भैया। देखियौ तऽ साथ में हम पोटा पोछि लेलकै। तऽ बेटा छी अहाँके तऽ पोछि लेलकै तऽ की भऽ गेलै? ई बात हमरा नहीं निक लगै है। आय आबिते माता शर्ट में हमरा पोटा पोछि लेत, ई कोन छिच्छा बिच्छा भेलै? आय देखलियै सब्सक्राइबर बाबू, आय हम अपने बहु पर शक करे लगलियै। 3 साल बियाह के भेला भेलै, लेकिन पता नहि रहे हमरा जे दुनू आदमीके हाँ ही ही कहिया भेलै। लेकिन कनिया हमर कहै छथुन कि चौठारी रातिमे दुनू आदमी हाँ हाँ ही ही केने रहियै। भऽ सकै है कहीं वएह धिया पुता होय।